अभी नहीं कनिया उठियो ने सबे बन बात गेले कन बारा कन अहाँ सुतल छियै कथी लए आब मरद के खाना पीना नहि देब बना के ई बोह पोती जे नहि करे नहि देखे आदमी सबके बुढ़िया ज्यादा चटियो नहीं हमरा से ठीक ना जो जब तोरा खाना बनबे के त बनो हमरा नींद के डिस्टर्ब नहीं कर हमरा सुते दे तऽ खाना हम बना के देबै सएह बेटा के से अहाँ कथी करबै तोरा पता नहीं छौ कि हमर बाप 10 लाख रुपया दऽ के शादी कलकै हन एहि ला कि हमर बेटी आराम से रही और ज्यादा 10 लाख टेंशन रुपया तऽ सबके ने हम बेटा बेटी के बियाह कर दऽ 10,000 खर्चा करे कि अहाँ पढ़ले रहबै दिन राति मरद पूरे बाहर बात नहि जेतै कमाइ लए अगर ज्यादा बोले ना तो ठेठुआ पकड़ के फेंक देबो तो भाग हमरा लग से तऽ आबे दियौ पहिले हम बेटा के हम कहै छियै जो जो की कर लेते कोई जो यहाँ से भाग से हता अब उठ के अंगना घर नहीं करब झाड़ बार हम ही करबै सब दिन किछु नहि करबै दिन है सबटा तोरा करे पड़तै कहै छौ ने तू हमरा से मुँह नहि लगो जादे ठीक तऽ छोटा पकड़ के हम बाहरो न कह देबै तोरा बोलबे के से बोला कानिया तू माय बाप के अभी तऽ लके सुतले रहबाक कहले ना बुढ़िया तू बड़बड़ नहीं कर तू भाग यहाँ से तऽ हम जा छियै हम कहै लए हम बुढ़वा के तऽ हमरा गाड़ी बात दै है मारे है कान बुढ़वा कथी कलेक्टर है कथी करे के बुढ़वा कथी करे हमरा एते दिन से हम अथी केली से हमरा कोई बाते न कहलक तू आइ काल्हि के एल बियाह कऽ के लेल तऽ तोरा बात कहबा हमरा से मुंह लगाबे ना तो ठेठुआ पकड़ के सीधा फेंकबो इतना चाहता जा छै हम कहै लए बुढ़वा के जा छियै कहै लए हां तो जो ना जो ना कथी करबै तोर माय अभी कन्या के बेटी गान धैलो टा देलका हैं कुछ 10 लाख रुपया देलक आ 50 लाख तोरा देव के सबके दै है कहि दे मुंह नहीं लगो ना तो थक मार मारबो कि कोई बच्चा आबे हां हमरा बेटा मारबे ने गेला गार देने गेला तू हमरा मारबे बेटा तोरा पटे के हम मार देव तो होते ने अच्छा ठीक हो तू चल हमरा से मुंह नहीं लगो जा जो कोला बुढ़वा के जो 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 हां तब जाय छै ना कहीं ते जाय छै बुढ़वा के हम कोइले जो जकरा कहै जेबै तकरा हमे गाड़ी बात देलकै हन आ ओकरा बाप के घर है हमर बेटा के बात नहीं कहलकै कहीं नहीं कहलकै आ इने पुत्री के बेटे हमरा गाड़ी दे मारे बुढ़वा के छै कोइले जाइ छी देखे ला आम कोई तोड़ लेने हेतै बाप रे बाप अखने अखने एक घंटा पहिले हम देखली ओहिमे तीन गो छलै एकेटा हाथ कोई तोड़ लेलक हन लेकिन दिमागिए लाल कोई तोड़ने हाथ रुक आइ हम भरि दिन यही ओगरबाही करब आब घर नहि जायब हम देखै छी के छोड़ा आबै है मारि के तऽ ठठा देबै सार बच्चा के सब जन कट्टा बुढ़वा आमे ओकर रहबे की भेल हौ यहाँ घर से हमरा मारलक हन आ झोटा पकड़ के के? केन भिख बेटी उठा के लैला हन बाप रे चल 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 करै छै हम जे खा दे छै ओकरा आइ मौगी के मरल के हम 10 लाख रुपया देलक हन माय बाप के रहबो नहीं के झोटा के मारबो नहीं के मार जो बुढ़वा जो। कथी कर दो के बाप। से कल को चल चल हां निपुत्री के बेटी चल हमहूँ टेंगा देबै तोरा गाड़ी दो देलकौ हाँ। चल हमरो तऽ दैते रहै छलै गाड़ी देख लेबै आ आ जल्दी चल मौगी के एते हिम्मत के तोरा गाड़ी आ मारतो बाप के घर है देखा दे। तुम्हार बेटी के कुछो नहीं देल के तो कहाँ देलक है? झोटा पकड़ आ, के चल। कटहर बड़ा रोग रहे छै यहाँ मालूम छी मम्मी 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 की भेल कथी ला मम्मी मम्मी करै छै मम्मी मम्मी बिना कहाँ अहाँके प्राण सुखैत रहैया मम्मी कहाँ गेल कहीं गेल तऽ हम की जान गेलियै कहीं जाओ कोई एते गुस्सा किया छी अहाँके ई नहि देखाई दे कि हम बैसल छियै तऽ अहाँ मम्मी मम्मी अरे रटै छी कोई दिक्कत नहीं अहाँके नहीं पता है पहले कम से कम मम्मी से मिलिए ना क्योंकि कतऽ गेल मम्मी गेल कतऽ हमरा नहीं पता आ जेकरा से मिले के यहाँ जाओ उधर मिलब हमरा लग साइड करो हमरा लग नहीं आबि दोबारा अहाँके भेल की कुछ नहीं लेकिन हम एना एना अहाँके गुस्सा के बात करै तऽ छियै किया मम्मी मम्मी से हम मिलेला करै छियै मम्मी के बेटा छियै ना तऽ छियै तऽ की भऽ गेलै जहिया रहियै तहिया बियाह शादी होइ छै तऽ लोग बहू के मानै छै मतारी के नहि अच्छा कोई दिक्कत नहीं आखिर बेटा तो ओकरे छियै ना ओकरे संस्कार देल छै ना हाँ तऽ जाओ ना तऽ हम मना करै छी जाओ यहाँ से चलि जाओ हम अकेले रहब एते घोला टेंशन लै छियै अहाँ हम्म बुद्धि नहीं देना लोग भगवान एते सुंदर कन्या रहते तऽ खाली कन्या के सेवा करते पूजा करते लेकिन अहाँ एको बेर हमरा खोजै छी अच्छा, अहाँ- की होइया नहीं होइया अच्छा ठीक है अहाँ के इच्छा की है कि अहाँ के सेवा करू लाओ की सेवा करू बोलू कहब बोलू। तऽ। बोलू ना की सेवा करू बताओ तखने से हम भरि रात भरि दिन खटते छी रात में 10 11 बजे सुतली अच्छा। इतने काम करे छै हमरा देह हाथ दुखाइया गोर हाथ ठीक है लाओ दुखाइया लाओ लाओ गोर हाथ लाओ लाओ गोर गोर हाथ लाओ जा this लाओ एते एते ई इतने अहाँ के मतारी हमरा खटबैत रहैया से अच्छा एहि बात ले अहाँ एते टेंशन हैं अब मम्मी कहाँ गेल हम नहीं नहीं जाने छी कि कहाँ गेल अहाँके मम्मी, कतौ गेल होतै। अच्छा। ओकर तऽ छै छुछुआय वाला आदत, बौआय वाला आदत, कोनो काम काज के छै? नहीं नहीं, ई नहीं कहियो। जाने छै एहि टोला भरि में हमर मम्मी एते काबिल कोई नहीं छै। काबिल छै। जहिया से बियाह कऽ के तहिया से सबटा काम हमरे करे पड़ै आ उ तऽ रहै छै फ्री तऽ अपन घुमैत अच्छा रहै। की करबै, माय बाप के सबसे होशियार बेटा छियै आ अहाँ सबसे बड़का होशियार पुतोह छियै। गाँव में टोला में अहाँ केकरो पुतोह नहीं। चल, अहाँ के नाराज कऽ देलक की भऽ गेल? सब दिन हमरे काम करे पड़ै चल छै। देखा छै ए, अच्छा। बाप रे। बियाह जन्मेलियो से गोरे नहीं जात ले, आइ दादी के बियाह को गेले। अरे, जात ले कनिया ई के। ई की करै छै? अच्छा अच्छा, तू चिंता नहीं कर बाबू। चूल्ही ए, में हमरा की गोर लागे? चुप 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 अरे कर नालायक। बेटा। हाँ? पहिले तऽ बहू के देखलियो गोर लागे। ए गोर आ उ छोड़, हमरा बहू के बहुते गाली देलको हन, मारबो करको। पूछी बहू के। नहीं नहीं, तू पूछ। आ तू हमरा लग अथी देखाब छै? जे 10 लाख रुपया देलको जे हम रब नहीं उठबाओगे, भांजा भात नहीं करोगे, से करोगे तो कान कान के जो भाई के बाप के बोला लावे ले। अच्छा। से कल को नहीं, इहे ला जन्म ली हमारे तोरा हम। मारे हो हमरा। आय? छोटा पकड़ के मारल को। भगवान। देखी तऽ मौगी के मार देलके। आय? अच्छा तू बाबू चिंता नहीं कर। अरे चिंता करे के बात केना नहीं। सुन मम्मी, तू चिंता नहीं कर, हम ओकरा देखै छियै, तू चिंता नहीं कर। चिंता अरे नहीं करे। तू तू की देख- हम देख- अकेले देख ले। यह खातिर तोरा बीए पढ़ा के डॉक्टर बनेलियो। तऽ बाबू, डॉक्टर पढ़ले तऽ कतेक लोग के सेवा करै छियै हम। अरे सेवा के हम तऽ देखलियो तोरा बहू के सेवा करत, हमरा कहियो केला? आय रे नालायक निकल गेला तू रे, नालायक निकल गेला हां तू। बता देलको हां दादी। देख मिया के कते मार मारल को देखिए हम। बुढ़िया के, बुढ़िया के उठा कथी के बुढ़िया के बोला? मौगी के समझा, मौगी के समझा, अखनो बजो हमरा सामने। हम आ बेटा के देखी 50 गो बात कर देब। अरे उ तऽ छोड़, एको दिन लाज लिहाज करे हो देखी ससुरो के सामने में। देखिए। आ माथा चाटू, आ माथा चाटू। कहला पर तो तऽ आने लाइयो हमरा सब लोग दूध लाई है त के उठा के लोए? हमरो लाज होय है, मुरी गात के चलत रहै छी गाँवो समाज में। लोग कहे केहन पुतोह है। लाज होइ छै तऽ मुड़ी गोति ले ना। मुड़ी बिया कोइ से देखी, देखी। तू ना मुड़ी गोति ले चल जो घर से, हम बेटा के हे भगवान, हमरा अंधा कलिता से बढ़िया। अरे चुप रे। बेटा हमार। मम्मी, मम्मी, सुन। नौकरी होय वाला है। रे मम्मी। अरे मम्मी के, बहू के समझा, बहू के समझा तू। ओरा तेल लगबै छै का दरबा में रे? अच्छा सुन आब मियां बाप पैदा के चल जाओ चूल्ही भंसारी में। अच्छा सुन ना, पहले बात बात बाबू, तू बात सुन, मम्मी तू बात सुन। हम बात सुने। हल्ला करे से बात के समस्या नहीं है, हम प्रेम से ओकरा समझाबै छियै। अरे उ समझे वाली नहीं सब ना, तू अलग रह आ हम अलग रह। हमरा उ नहीं चाहिए, हमरा बहू के बहुते गाड़ी देहो मारे, हमरा एहन नहीं चाहिए। अच्छा सुन ना तू। ना। हम तू बात सुन ना। हाँ। हम पहले बात के पहले देख ले छी कि की केना है। अरे की देखबी? देखली ने तोरा सामने हमें गाड़ी देहो माय के। तू सुन ना। हमरो देलखन गाड़ी। सुन ना। तू की हमरा कहबे? सुन ना, सुन ना। हाँ। तू तो जाने छ कनी मम्मी सब दिन शहर जाय है, तू तो जाने छ। हाँ, वो तो है। आही, तोरा कते मार मारे छल? रे हमरा पट्टी नहीं पढ़ा। सुन ना, सुन ना, तोरा तो पता कते मार मारे छल। हाँ। आय, कनी बात के जहाँ पे कोशिश कर ना, सुन तू। नहीं तो तू बेटा होके हमरा कहबे हमरा मारे से? तू बात- चुप। सुन ना, तू बाबू छ ना, पहले बात सुन ना। हाँ। देखो, जहिया तू छला घर वाला बनल छला, अब हम केकरो घर वाला बने, दुनू तरफ देख के ना। नहीं तो आते बाबू, सुन ना, हम सुन। सब तोरा माय के गोर जतलियो सुन। हमरा जाते। सुन ना। हाँ। एहि औरी में दांत काटे छी हाँ। तऽ अपने घाव आ ओहि में काटे छी तऽ अपने घाव। हमरा उ सब तऽ नहीं सुन ना चाही। सुन ना, हम केकरा तरफ बोलू, माय के तरफ कि बहू के तरफ, पते नहीं चल है। कनी रुक, तू बर्दाश्त कर, तू तऽ बुझे वाला छ। तू हम की बुझियौ? तू कनी कनी बात के विराम दह ना। अब बुझ, बुढ़ारी में हमरा गाड़ी दे से तोरा नीक लगे हो? हमरा बहू के बात नहीं कहत, सुना ना। हाँ। हमर बहू जेहन जान छै एते सुंदर, ई टोला में केकरो घरवाली नहीं है, तोरा तऽ पता है। आ तू हेन एते सुंदर केलह करा तऽ देलह ना। केलियो ते हमरा दशा करे है। तू हमरा एते सुंदर करा देलह ना। हम तऽ पछता छी कि तोरा एते सुंदर कनिया केलियो किया। सुना ना, सुना ना। सुंदर हो नाम एला, लेकिन उ सुंदर हो। सुन ना, सुन ना, हमरा कनिया के बात नहीं कह, सुन कनी विराम धर, ठीक है? मम्मी के समझाबै छै। आ तू तू कहाँ छल? रे हम आम तू तोरा आम तोरो कहल छै, सब आम तोड़ ले। हमरा गांव के जे राहुल बा है हाँ। पता चलते तो सब तोड़ ले। तू तीन छोड़बा, तू जा, तू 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 जा, हम मैनेज कर छी, तू जा, तू जा, तू जा। फेर घर में ड्रामा नहीं होके नहीं चाहिए। होते, नहीं होते, नहीं होते, नहीं होते। जाइ छी, अगर बोल रहा बाबू गोर लगे तो झोटा पकड़ के मार जा। बाबू, गोर- आ तकरा हमरा हल्ला कर। सुन बाबू, गोर लगे, तू नहीं कुछ, तू जा, प्रेम से निकल। हम तऽ निकलबे करै छियौ। तू जा, तू जा। आ एहन आइ दिन से नहीं होके नहीं चाही। होते, नहीं होते, नहीं हाँ। होते। बाबू की जगह नहीं होते। बाप रे बाप, आब मैं के जाके शांत करै छी। मम्मी, तू चिंता नहीं कर, ठीक है? सुन बता, तू हमर मम्मी छी ना, तू बुझै छी। कनी एगो जब पुतौआ जाने घर में तऽ कनी आँखि, एगो आँखि कनाहे कऽ के रखे पड़े, बुझलियै? जाने छी ने, बड़का रईस बाप के बेटी है, ओकरा हियाँ जे गेलियै। गाड़ी दैयो कतेन कतेन वाला गाड़ी। सुन ना। कि अपने भाई भतीजा मर जेतो से हमरा कहियो। सुनी ना, अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू, सुन अखन तो दोसरा कोई से बात करे कोन सुन। के ओकरा बात के भेलू पढ़ लिख होतै से की करबी? अपना भाई से बात करो पहले, सुनी ना हमर बात, सुनी। भाई से बात करे? हां। सुनी ना। दोसरा कोई से बात करो। हमर बात पहले सुनी ना, कहै छियौ, तू तो बुझै आ छी। नंगरा घर बाहर हो ने बर्तन में जो ने चूल्ही जगह जाई हो। अच्छा। कुछ ने करे वाले, खाई हो ने पिए हो, आ केकरा में लागल रहे भरि दिन भरि रात फोन में से। हम क्या गेलियो एते कोन माइये बाप से बात करे रे? ठीक है मम्मी, तू बूढ़ भऽ गेल आब, आ सब दिन तोहे करबै रुक आइ से उ करतै पहिले सुन ले हमर बात तू टेंशन नहीं ले आइ से बर्तनो धो देतो आ खानो बना देतो कपड़ो धो देतो कहियो ने कुछ करे हो पहिले सुनी ना आ तोरा गोड़ो जाँततो हम आइ से सिखा दै छै मम्मी की करियो सिखा दियो आइ से करतो जानै छी तो संस्कारी बेटा छियो ने गे जब हम संस्कारी छियो तऽ पुतहु संस्कारी नहि होतो तोरा कह के तऽ तबे सुन बाद अच्छा सुन ना मम्मी है हमरा घरवाली के बात नहीं कही बुझली मम्मी कते सुंदर तू तऽ देखै छी एहि टोला में केकरो हो घरवाली नहीं ना आय ई तू रात तू रोए सुंदर है सुन ना ओकर काम होइ छै सुननाइ मम्मी तू कनी बात सुनी ना बात कथी सुनू कपार एते सुंदर घरवाली है तऽ कनी बात तऽ ओकरा बात नहीं कही की हाँ पढ़लो लिखलो आवे ना नौकरी रहे ना तकरो बाद दूगो कोबे करे सास ठीक ससुर ठीक है मम्मी हम समझा दै छियै तू चुप समझा सुन, दै छियै। एगो आँखि ना कनी कनाहे कऽ के रख मम्मी बुझली की हम ओकरा समझाबै छियै जइयौ जा चुप चुप तऽ मम्मी की सुनै छी कथी सुनै छी अहाँ मम्मी के की सब बात कहै छी तऽ कहते रहे तऽ पूजा करते है कि मम्मी की अपना मम्मी पापा के सबसे बड़का दुलारू बेटा छी तऽ रहू दुलार तऽ हमरा से हटल रहू ठीक ना मम्मी पापा के मानैत रहू पहले बात सुनियो ना हाँ अच्छा ई बताओ जे मम्मी पता ना सुनो ना पहले बात सुनियो ना हाँ सुनै छी सब कुछ घर के गहना गुड़िया जमीन जायदाद खेती पथारी रिलेशन से रुपया लऽ के सबसे कर्जा लऽ के हमरा बी ए पढ़ेलकै आ बी ए पढ़ा के डॉक्टर बनेलकै आ तब ओकर पुतोहु अगर ओना करतै अच्छा लगतै अहाँके हाँ तऽ कहि दियौ जब एतबे सबके तऽ कैला नहि सब काम करै छी अहाँ कह दियौ मतारी के बदला हमरा से कोई काम नहीं है हम करबै? हम नैहरा में किछु नहि करै छी हम ओतऽ किछु नहि करै तऽ हम करबै ई की काम हाँ अच्छा ई बताउ अहाँके खराब हमर लगैए माय अच्छा हमर माय के कहिया सुख मिलतै पुतोहु के सुकून कहिया मिलतै हमरा नहीं पता अब अहाँ नहीं बात मानब तऽ अहाँके पप्पाके हम डायरेक्टे फोन करब आ कहब अहाँ अपना बेटीके लऽ जाउ पहिले काम सब सिखा के तब भेजू देखो ऐसा बात नहीं छै ठीक ना अहाँ हमरा पापा के कह नहीं सकली तऽ अहाँ सुनू ने अहाँ हमरो मम्मी पापाके हम एगो बेटा छियै तऽ कमसँ कम हमर मम्मी पापा सुख नहि बुझतै पुतोहुके तऽ की हेतै कमसँ कम अहाँ बात मानू जान छै ने एहि टोला मोहल्लामे हमरा एहन ककरो बेटा नहि हम जेना जेना चलै छियै लोग हमर कॉपी करै कहै कि हो फरनामाके बेटा जे है हँ से की बेटा है राम जैसन बेटा है अब पुतोहु बनि जेतै एते कठोर अहाँ हमरा मम्मी पापाके सेवा करियौ की बुझलियै अच्छा ठीक छै ठीक छै ने जानै छै ने अहाँके नाम चलत कतौ पूरा जिला जवारमे कतौ कि फन्ना बाबूके पुतोहु एहन कोइ पुतोहु नहि छै ठीक छै ऐसे हम सब काम करब करबै ने वाह पता अहाँ कते अच्छा छी भगवान एहन कनिया सबके दे की की है ना चलू ठीक छै चलू तऽ चलू आउ।